नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और एकटा बहुत ही निर्मम तरीका से एकटा हत्या के घटना जे छै से सामने आबि रहल अछि। अपने सबके बता दी जे एकटा चाचा द्वारा जे छै से अपने भातिज के गला रेत का हत्या करे के मामला सामने आयल अछि। अपने सबके बताबी जे काल्हि दिन के करीब 1:30 बजे सुपौल जिला अंतर्गत मरौना थाना क्षेत्र के अगरगढ़ा वार्ड 2 में एकटा 2 वर्षीय अबोध बच्चा के गला रेत के हत्या कए देल गेल। ग्रामीण द्वारा प्राप्त सूचना पर पुलिस मौका पर पहुंचला और मौका पर पहुंच के 20 वर्षीय लाल मुखिया पेशर छोटकिन मुखिया के गिरफ्तार कऽ लेल गेल। मरौना थाना के थानाध्यक्ष राजेश चौधरी घटना के पूरा जानकारी दैत कहलनि जे मृतक के पिता अगरगढ़ा गाम निवासी अशोक मुखिया अपन दोनों पुत्र कृष्ण मुखिया 5 वर्षीय और छोट पुत्र बलराम मुखिया 2 वर्षीय के घर पर छोड़ के खेत में काज करे के लेल चलि गेल छलाह। कृष्ण मुखिया अपन छोट भाई बलराम मुखिया के संग खेलाइत छल, ताहि क्रम में लाल मुखिया जे अशोक मुखिया के छोट भैयारी छै से बच्चा सबके लग पहुंचल आ बच्चा के कोरा में लऽ के खेलबै के नाम कहि ओतऽसँ बाहर निकलि गेल। घरसँ उत्तर पूर्व दिशा में करीब 200 मीटर दूर एकटा बगीचा में जाके बगीचा के पूर्वी कोण पर बसबिट्टी के नजदीक बच्चा के पहिला पेट पर चाकू से प्रहार कऽ देलक, संगे गला के सेहो रेत देलक। बच्चा के मृत अवस्था में पहुंचेला बाद लाल मुखिया ओतऽसँ वापस घर दिस आबि गेल। किछु काल के बाद जहन अशोक मुखिया अपन पत्नी के संग वापिस घर पर पहुंचलथि तऽ बच्चा के ओतऽ नहि पाबि बच्चा के छानबीन जे छै से शुरू कऽ देलखिन। कनी काल सौंसे खोजला के बाद किछु ग्रामीण सब सेहो खोजै के क्रम में संग में छलनि हेँ, तऽ वएह सब में से कोनो एकटा ग्रामीण जे छै से बच्चा के बसबिट्टी में मृत अवस्था में देखलक, जतऽसँ हल्ला केला के बाद सब गोटा ओहिठमा जुटि गेल। अभियुक्त लाल कुमार मुखिया ओतऽसँ जहन भागऽ लागल तऽ ग्रामीण सब द्वारा ओकरा पकड़ि के और पुलिस के हवाले कऽ देलक। अभियुक्त के लगसँ घटना में प्रयोग कयल गेल चाकू सेहो बरामद कयल गेल। संगे अभियुक्तक कपड़ा पर जे छै से कतेको जगह खून के निशान सेहो लागल भेटल। मृतक के पिता अशोक मुखिया के आवेदन पर मरौना थाना कांड संख्या 122/20 के तहत प्राथमिकी दर्ज कऽ अभियुक्त के गिरफ्तार कऽ लेल गेल। थाना अध्यक्ष राजेश चौधरी कहलनि जे अभियुक्त नशा के अत्यधिक सेवन करैत छल। ओ अपना आप के ई घटना के जिम्मेवारी लेलक अछि। अपने सबके बताबी जे सबके पोस्टमार्टम केला के बाद परिजन के सौंप देल गेल। लेकिन अपने सब देख सकै छी जे एकटा चाचा द्वारा अपने एकटा 2 वर्षीय अबोध भातिज के जे छै से कोन तरह से नृशंस हत्या कऽ देल गेल अछि। और खबर के संग लगातार बनल रहे के लेल देखैत रहू मिथिला 24/7। हम हरिशंकर झा एखन के लेल फिलहाल विदा लेबऽ चाहै छी। एक बेर पुनः उपस्थित हैब किछु नव खबर के संग। जँ एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर जो नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में जरूर लिखी। धन्यवाद।